छोड़ के कहाँ चला जाता है? केला खाने चला जाते हैं बाबा। अरे चेला, आप जो बाग लगाए हैं ना, उसी केला में घुस कर हम केला खाते हैं। कहलिया कि बुढ़िया कहीं नहीं जाई छै, आ एते बड़का खेत है त कहीं से न कहीं से काटिए ले, बुझलिए? आई निकल गेली ना त चोरी कहिए कहि अबै आ काट। अरे सुनो ना, हां आई छै छै, हां वो बुढ़िया का बुढ़वा, कहे बुढ़वा ना, ओकर बेटा बड़ी हरामी छै। हां त ओकरा से हरामी हम अपने छियै, ओकरा देखबै ना केले काटि लेबै ना सब हरामी पर निकल जेतै। अरे सुन, अतै आ कहै छी, हां ओकर बेटा जे छै ना, दुगो धीरे धीरे बाजू ना, कहीं सुन ले तो बुढ़िया होते कहीं ता। 5टा 6टा छोड़ा ओकरा बेटा पाछा घुमैत रहे, हर वक्त चाय पीबैत रहे छै ओ छोड़ा सब। त पीबाबो ना दियो, ओइसे की भ गेलै, बड़का भ जेतै चाय पिया देतै त। गोबा पकड़ लेतै त फेर आना। यो हटे रहै छी कला, हम छी ना, हम काट कला अहाँ खाली पकड़ के माथा पर उठा के घर ल चलू, बुझली? चलू देखै छी एन्नी से जाओ। पहले अहाँ भीतर जा तो देखियो तो ओइमा भीतर कैला जबै हे भगवान, पहले साइड साइड से हियां से वहां तक चलू, देखैत जबै कि केनी बैठल है। अगर एन्नी होते तो ओन्नी से घुसबा, ओन्नी होते तो ओन्नी से घुसबा। ई पहले नुका ले। नुका ले, चलू चलू ना, हल्ला नहीं करब, चुपचाप धीरे धीरे चलू, बुझली? आई सब में नहीं लागल है, बुझलिए ना? चलू ना, खाली केला के घरो देखू आ बुढ़ियो के देखू, जहाँ पर नी केला मिलत ना ताहे पर घुस के काट ले, बुझली? ये चलू ना, बाप रे नहीं छै कोई, आओ आओ, हल्ला नहीं करो। हे उ सब खिच्चा केला सब कनी दूर आगे आगे चलू, ओहु दने भाग जाए कि ओइ दने रास्ता छै छै ओइ दगा। हां ई सब त है कनी ज्वाल केला, लेकिन खिच्चा अथी पक्कल नहीं की पक्कल त खइबो करब आ तरकारियो बना के बेचे। बाप रे अबरी दाई अपनो को फैल गेल छै बगाने, कोई कतै नहीं छै को नहीं है बुढ़िया कहीं गेल है। आइ तक के जतरा बनले बनल। आप ककर मुंह देख के उठल छलियै नै? हमर मुंह देखा के उठले, केकर मुंह देख के उठबै? कथि कहले केकर मुंह देखा के उठलियै? केकरा लग जाइ छियै? आइ भोरे भोरे सुतल रहै छी हम साथ में, त हमर मुंह देख के उठै छी कि केकर मुंह देखले छियै? चुप ना, कथि चुप? यहाँ के बात पर त हमरा बुझा जा कि की करू की नहीं। अहाँ बोल के ना देली कि केकर मुंह देख के उठल, केकरा लग जाइ छियै? बाप रे हर वक्त त खट खट बिना खट खट एहन बात बाज नहीं सकलियै। केकर मुंह देख के उठै छै कहाँ दून? हम एकरा लेल खराब भ गेलै आरो दोसरा चिकर भ गेलै। सब दिना आइ के मुंह देख के उठबै। हां त केकर मुंह देख के उठैत रहै छै? केकरा लग जाइ छियै अहाँ? केकरा लग चलि जाइ छियै? ई कतो न संत मंत्र रह दे जे। बाप रे संत मन त हमरा त बुझा कि कुछ हेबे से आके कपार फोड़ देती, लेकिन की करू, आयल छै चोरी करी। चलू चोरी करे जे झगड़े करबै? झगड़ा त करबै करब बढ़िया से घर पहले चलू ना। ई मौगी कतो भए गेल हमरा राखते। चुपचाप रहू, अभी केला लेबे के केला देखू पहले कहां कहां पक्कल हो। अरे छातार भी रुक ना। बाप रे ई सब करम हमरा तोहा करे भी हम बुझै छै ना। नहीं कमाई छी त की करब, चोरियो क के त खाओ। हमरा केला खाय के बड मन करे छै। आब मोटका केला खेबी? हां पूरा खेबै, जेहन मिलतै तेहन सब खेबै। चलू आब। ओ कजे अथी के आते आते है जे। हैया देखियो सबसे ई नीक है, आ आधा पकलो है, एक चलब चलब घरे तोरा पकियो जेतै। आ सुन, तोरा मोट के धारे छ? हां हमरा मोट के नीक लागैया, कहि तली हां के हमरा इहे नीक लागत, दोसरा पर नहीं जाओ, ठीक ना? हाजीपुर के केला चाहते आते है जे। जरा त चिकन से ना लेते पकुरम धारो ना ओइ में। हां एन त बीच बीच का सब तोड़ लेबै, बुझलियै? ई हमरे खोछा छे गा आगे कहै छी हमरा अपन साड़ी में, हमरा साड़ी में दाग लग जतै। ये हमारी गमछा गमछा नहीं चाहिए, वहां से बुढ़िया तो वक्त है ओइ में छो ओइ में। अब ये खोछा तोड़ के अब बढ़िया से ये हासू के काम नहीं पड़े जाए। ला ना ला ना हाथ परी का छोड़, वहां से नहीं लाओ, काटिए दै छी की। हां ई छोटका टाकी है। ए आगो पाको ने काटी, ई ई काटी ई काटिए। हां न तो आम बुझ जेतौ हको पा। ए रे चोर ना हा के ए रे पकड़ आगो बाबू को को पा घेर देबो छोरा तोरा। आगो बा, अरे कोना गेली रे? एगो त कटल एको तुरंत ही भगवान एगो केला लगै छै 4 महीना से तुरे पड़ैत रहै छै। चलू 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 ना बाप। यो त ये तोड़िए लियौ ना त अभी न है को त की करबै, ताल तोड़िए लेबै अच्छा से। हां तोड़ू तरकारी त बनतै ना, नहीं खा सकबै त चलू सब दिन काहे रे टाइम कथी के हल्ला है छै गुरमुखी का। चल नहीं भाग भाग भाग। अरे हे रे भाग ना एगो बाप रे माई के यो उठ ना यो यो उठ ना यो ए क्या ना पकड़ेगा ये केला ले खुजा केला हम केला भाग मार तो पुलिया ये बुढ़िया के पकड़ के माई जा जा या बुढ़िया चोर ना गौ चोर अभी तो ये चिन्हा जी तू ककर मैच है हमें बड़ी डाह के मैच है डाइन का क्या डाह के डाह के डाह का हां डाह का क्या डाह दैसा डाह के बेटा छे चंडाल के मैच है हमें बड़ा चंडाल के मैच है मैं आ गए हमू को जो मैं तू तोरा करी नहीं अगो बा अगो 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 डाह गए अगो डाह गया चोर नड़ा चोर नड़ा अगो डाह केरा लगे ना चाय अगो डाह के क्रिया जो आप ने को आगे के बुढ़िया लगे छै कि कपार सब तोड़ देते। हे भगवान हे भगवान अभी तो बुढ़िया छोड़ दो अभी तो छोड़ दो। चल उठ चल की भ गेलै कनी मारे ना खाओ कनी मारे खाओ ना यो आ तोरा बाप सब भेट के आ जेतौ। अगे डाह के मैं आ गए चंडाल के मैच है हमरा में कया दाया चल हट चल हट बोला चल हट बोला अगो चोर नड़ा अगे तोहर पांच पांच टा बेटा लेके घुमत रहे छो हमरा बेटा के 10 टा लफुआ 10 टा एकदम चंगा के पाछू में घूमे छै। चल हट अगे डाह के तोरा एहन बुद्धि के दलको हमरे अगे आदि से क्या करने हमरे बगीचा में हाथ दै ले कतौ ने भेटलो तोरा। अगे मैं पकड़ ले हमरा आगे लेकिन ओकरा ले ले जो गो बाप बुझ जे दो बाप तोरा परिवार के बियाह कुरन के देतो हमर अरे बियाह घर में याद फेंक देतो तोरा जला देतो हमर परिवार के बियाह उकरन कर देतो। हां बियाह उकरन के तो अगे मैं हमू कहै छौ मैं ककर मैं छी हमें बड़ी चंडाल के मैं छी हमें। अगो बा हम ने करबो गे फेर एहन काम करबी कहियो न करबो की केली तू ई हमर सटा केरा काट काट ले जाइ छी चोर नारा रे फेर तो चोर कहै बाजै छी अरे देखै छी मार ले जा तखन झगड़ा कहै छै हमरा लोरिया लोरिया के मारलक ने पेट बाबू पेट भाग बाबे जी का काटली द काटली मारने मारे आ ये तोरा तो सब का खानदान का भेंट कर भाई मंगा तो छोड़ा कर हमर के मंगा लिया आ ये तोरा हम देखा जो फेर काटली द हमरा मारे दो जीरा केरा काटली द हमरा मार लियो तखन से हमरा हाथ टांग सेटा एकदम ऐसा मा गिठा गिठा मार ले फेर मार बेन जा पर तू हमर केरा काटै अभी। हां काटबो काटबो बड़ा तखनी से मारे छले कि दिया ना दू लाठी हम इशारा करे छले त हम समझ नहीं करे छले देखलिए अब जिंदगी में लड़ते अपना से। हां भाग ले से जाय दियो चल ना चल त और तोड़ में आरा तोड़ लेबै पकड़ पकड़ त लेन ही छिए कोनो छोड़ देली खेती में थोड़ा चलू चलू वो हरियाली रे। हां सब बीछ लेबै चलू बाबा हम बिहार चला चो तोहर। अरे चेला हाँ तुम बाबा को छोड़ के कहाँ चला जाता है? केला खाने चला जाते हैं बाबा। अरे चेला आप जो बाग लगाए हैं ना उसी केला में घुस कर हम केला खाते हैं। कैसा कैसा केला खाता है रे चेला? लंबा छोटा बड़ा मोटा सब खाते हैं। पास अपने केला तो खाया जाता है खाने रे चेला। बाबा भुजंग जी जाता कि खिलाने जाता है रे? खाने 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 भी जाता है खिलाने भी जाता है। सबसे पहले हमार नमस्कार। सबसे पहले हमार नमस्कार दर्शकबिन। यदि हमर वीडियो अहाँ सबके नीक लागैया तो कमेंट जरूर करब और सब्सक्राइब जरूर करब या वहूसँ पहले अहाँ पहले लाइक करू। हमर चैनल के नाम छी मिथिला डॉन। मिथिला डॉन में अहाँ सबके यदि कोनो भी किस्मके कमी त्रुटि होइए या तो अहाँ सब लाइक अनुसार यदि अहाँ चाहे छी ई वीडियो नहीं उ वीडियो चाहिए हमरा तो कमेंट में जरूर अहाँ लिख के हमरा पठायब ताकि सबसे पहले बना के अहाँ ला सबके दे सकी अहाँ के देबे। नमस्कार, हम दशनी देवी यादव बोल रहल छी। ई नया नया वीडियो केरा वाला हमर जा रहल अछि। अहाँ सबके नीक लागत त लाइक करब, सब्सक्राइब करब, शेयर करब, लाल बटन के दाबे ले कोई न भूलब। नमस्कार, नया वीडियो पठा रहल छी हम।